कन्या के जाओ तो हम बाबूजी से फसिया लेब। बाबूजी गलत कर, हम इहे घर में रहो, हम इहे घर में रहो। ए बाबूजी हम अहाँके 242 के धारा ठोक देब। 1000 1000 धारा तक ठोकबा ना। हाँ। लेकिन तोरा घर में हम नहीं रह देबो। और कनिए संग रहेंगे। सुन ले, तू ककरो संगे रहमा। हाँ। लेकिन एहि घर में नहीं रहमा। केना नहि रहबै? अहाँके कहला से गेट लगा दै छी। ए, गेट नहीं लगा ओ भैया। अरे घर में आग लगा देबो, बुझली ना? ओ भैया, भैया। सीधा रह। ई एकरा लऽ जाओ, कान नहीं अभी ना घर बंद कर ले, फेर ना एकरा भगा के छोड़बै ना करा दे। छोड़, एकरा गेट मार, गेट मार। हां, ताला मार। हैंडल मार। हाँ। हैंडल मार। हां, लगाबै छी, लेकिन ई नहि फोन उठाबैया आ नहि कोनो ई मैसेज करैया। हम कतेक एकदमसँ जमीन बेच कऽ हम एकरा भेजलहुँ। लोग माय बाप पैसा बेच, जमीन बेच कऽ भेजैया, लेकिन ई छोड़ा फोन नहि उठाबैया। हम परेशान परेशान छी। अच्छा, हमरा फोन लगा के देखै छी जे फोन उठाबैया कि नहि उठाबैया। फोनो नहि उठाबैत रहैया हमर। नहीं उठात फोन ना, ई आदमी ठीक नहीं लगैया। एकरा एते मेहनत से हम पैसा भेजै छी। 3 3 बेर फोन लगेलहुँ, लेकिन एकरा समझ में नहीं अबैया। नहीं उठात, नहीं उठात, नहीं उठेलक। नहीं उठल, तोरा कोन काज छौ? बाप माय के चिंता रहतौ तहन ना। रे बेचना छौ रे बेचना। ओ भैया। अरे मार तऽ। की भेल भैया? अरे ओ अपन जे छौ, जे फेकना जे छौ ना, ओ भैया, ओकरा पढ़े ले भेजलियै हँ, लेकिन ओ एक महीना से फोन नहीं उठा रहल। एक महीना से फोन उठा? हाँ। एते दिन हमरा कहलौ तू। अच्छा, एना कर, तू एखन जे गाड़ी भेटतौ, गाड़ी पकड़ कऽ आ तू एखन जो आ अपन जे बीएन कॉलेज दरभंगा में छौ। हाँ, दरभंगा में। हाँ, ओहिमे मेडिकल के पढ़ाई कए रहल छौ। हां, ओ डॉक्टर बन गेलै ना। हाँ। हम बाबू के फोन उठा। हाँ, एना कर, तू जो ओतऽ आ तकर बाद जे छै से जे छै से तू ओकरा देखने आ जो की करै छौ, किया नहि जे छै से ओ फोन उठाबै छौ। ठीक है बाप बाप भैया, अब जाइ छी हम, कपड़ा पहिने छी तुरंत। तुरंत आ, तुरंत आ, गाड़ी पकड़ हाँ। आ ओकरा पकड़ नहि लेने आ। घिसिया गेल छौ भैया। पढ़ाई तढ़ाई पर नहीं हेतै। हाँ। जे अवस्था में तू पकड़ गेला। तू बाप के फोन नहीं उठे दे, अभी हम जाइ छी। जो। जाइ छी भैया। हाँ, तुरंत। कपड़ा आ पहिने छी। कपड़ा पहिर कऽ हाँ। आ तू हमरा से भेंट करे तू जो। हाँ, ठीक है भैया, हम अभी आबै छी। ठीक छै, जल्दी आ। भैया, भैया, भैया। हाँ। हां, भैया। ठीक छै, जा, एखन ला गाड़ी पकड़ लीह। हां भैया। आ तू आ जेना हेतौ हाँ भैया। तेना तू उठे नहीं अबिहे। ओकरा आगे हम घीच के आनबै। हाँ, केन ठीक छै। ओ अथी ने फोन नहीं उठे ना। जा जा। ठीक है, जाइ छी। हाँ, ठीक छै, जा। हम आबै छी ओकरा पकड़ के। ठीक छै, जा ने, जल्दी आ, ओकरा लेने आबऽ। हम तब फोन लगाबै छी ओकरा। भैया हो हो भैया, दुनू भाग रहो भैया। की भेलो रे? ओ भैया, ओ फेंकना चला आबे हती केकरा दिन रखने हो, माला ताला पेनने हो। की बजै छी रे तू? हम की बाजै छै, तू अपने आँख से देखो तो बुझो। ओ फेंकना नहीं हो गेलै, हम लाबे ला। हाँ। तो भैया, ओ ओकरा दुकान दे गेलियै, कोन नाम है ओकरे, देखलियै माला ताला पेन के एगो आर छो मर्दावा है, ओकरा संगे पेन उन। अच्छा, आबत है पहिले ओकरा। हां। आबत है। हम तो देखते मारा हदास हम गुम हो गए। तू बुला ले भैया, देखो भैया, देखो देखो देखो। प्रणाम बाबूजी, प्रणाम बाबूजी। अरे की छियै रे? आ ई के छियौ तोहर? ई बाबूजी हमर भेलखिन धर्म पत्नी। काल्हि हम कोर्ट मैरिज के लिए ई हमरा साथ वकील साहब छथिन। अरे साला, ते तोरा पढ़ै ले भेजलक, तोरा कहले बियाह करे ले रे? आ बाबूजी, आज के समय में सब बियाह न करे, हमरो उम्र भ गेल, हम बियाह कऽ लेलियै। चप्पल जूता से तोरा मारत मारत ना पूरा देह के चाम खींच लेबो तोहर। हैं, तोरा पढ़ै ले भेजने रहियो रे? तऽ सबके बाप माय बाल बच्चा के पढ़ल की उ तो बियाह तोरा करे कहले बियाह कए के घर में आने ले। तऽ बियाह कऽ के तऽ घर में एबे आनबे केली हन। बियाह करे पढ़े रहो, पढ़े ले कने रहियो? तऽ पढ़बो करबै ना, बियाह भऽ गेल के बाद तू पढ़बै। हमरा घर में तोरा किछु नहि भेटतो, जो एतऽ से। केना अहाँ पर केस ठोकि देब। हमरा पर तू केस ठोक ना? हाँ, ठोकि तोरा देब। कुट्टी कुट्टी काटि देबो तोरा हम। हमरा अहाँ कुट्टी हाँ। कुट्टी काटि देबै? हैं, एकरा पढ़ै ले भेजलहुँ तऽ बियाह कए के आयल हँ। काल्हि एकरा कोनो काज करै ले कहब तऽ किछु कए के आयत हँ। अरे ई के छियौ, वकील साहब? हाँ, ई वकील साहब छै हमर। अरे, जाओ, भागिए, भागिए। ए, वकील साहब, कागज पर देखाइ ने बा डरपोकता वकील साहब है। कन्या, बोलियो ना। बियाह करै ले आयल हँ। है कन्या, बोलियो ना बाबू के। हैं? है कन्या, प्रणाम करियो ना बाबू के। ए, प्रणाम नहीं करू हमरा अहाँ, अहाँके हम नहि चिन्है छी। अरे बाबूजी, अहाँ के पुतहु भए लेना नहीं बाजियो। गलत काज नहि कर। भैया, भैया। ए, तू चुप ना रे, हमरा बाबूजी में ना बात होई, तू बैठ बाबू चुपचाप। ने, तू बहुत तखनी से देख रहल छी, तू भैया संगे बड़ी मुंह लगा रहल छी, तो अपने पढ़े ला भेजलको कि बियाह करे ले? हाँ? पितिया छै तऽ पितिया देखता रहू अहाँ, नहीं तऽ अहाँ के गर्दा छोड़ा देब। अहाँ बैठू। मतलब पितिया के तू गर्दा छोड़ा देबी? देखियो बाबूजी, अहूँ बाजे छी तऽ उ ठीक छै, इहो छो इहो बाजे है। हम सुन, तू हमरा घर में ना तू नहीं रह सकै छह। हम रहो बाबूजी। तू जो, तू एहि घर से निकल। हम नहीं चाहे बाबूजी। तू एहि घर से निकल। अरे कन्या, अहाँ रूम में जाओ तो हम बाबूजी से फरसिया लै छी। जा। रे, तू चुप ले रे। जाओ तो कन्या, हम बाबूजी से बाबूजी से गलत करै छियै। तू घर से नहीं, बाहर हम तोरा कन्या, अहाँ जाओ तो हम बाबूजी से फरसिया लेब। बाबूजी गलत करै, हम इहे घर में रहो, हम इहे घर में रहो। छोड़ दे। ए ओ बाबूजी, हम अहाँके 242 के धारा ठोक देब। हाँ, 1000 1000 तू धारा ठोकमा ना। हाँ। लेकिन तोरा घर में हम नहीं रह देबो। हम कनिए संग रहेंगे। सुन ले, तू ककरो संगे रहमा, हाँ। लेकिन एहि घर में नहीं रहमा। केना नहि रहबै? अहाँके कहला से गेट लगा दै छी। ए, गेट नहीं लगाबै छै। ओ भैया। अरे घर में आगि लगा देबो, बुझली ना? ओ भैया, भैया। सीधा रह। ई एकरा रह दब काल निंदे अभी ना घर बंद कर देलकै, फेर कहाँ जेतै? एकरा भगा के छोड़बै ना, कटा देतै छोड़ आदमी। एकरा गेट में, एकरा गेट में। हाँ, ताला मार। हैंडल मार। हाँ। हैंडल मार। हाँ, हरियो। जो तू समाज के बैसा। हाँ। के बुझले, एकरा समाज के बीच में, के बुझले, हाँ भैया। एकरा हम जे छै से हम छोड़बै नहि। आ छोड़बै के ना? बाबू तने मुंह लगा लेलकै, बताइए। बाबू संग लगाव नहि, समाज के लेल ना ई कलंक छियै, बुझलियै भैया, ना? हम अहाँके अथी के लिए नहीं तऽ काटि देतियै रहए हम कोनो ओकरा। बात नहि, काटि देबै। आ हाँ? तू आ जो आ सबके समाज के बैसबही। हम जा रहल छियै। हाँ, जो। सबके हम कहि दै छियै। हाँ, काल्हि जो बैठतै। सबके कहि दही, ढोला पिटवा दही। हाँ। हाँ, आ एकरा जे छै से टांगि कऽ, की बुझले, हाँ। एकरा देह पर घोरन चढ़ा कऽ आ तहन एकरा जे छै से सजा देब। ठीक है भैया, हम जा हाँ, रहल छी। जो। सबके कहि दै छियै। हाँ, जो।